मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान भेल ये। हमरा सासुर में बकरी दान में मिललै ये। हमरा सासुर में बकरी दान में मिललै ये। एना नहि करियौ। आय देखै झोरियौ नी नहि तऽ छेड़ा पोका लागि जाता। देख झोरा कहाँ छियै? बाप रे बाप, बड़ी बहुत दिन से हम टिसना लगेने रही कि ससुरारि में हमरा बकरी देत। सास कल के मेहमान ल जाओ, 6 महीना पर जे है 4 4 गो बच्चा दै है, खाली खसिए बच्चा होय है। तऽ? तैं दुआरे ल लेलिए हन। आ एकेबेर ये नीक बकरी जकाँ से पोसबै। देखबै खस्सी बेच बेच के झोपड़ी से माहौल पिटा लेबै। गांव घर में लोग सब त सोना रे चांदी रे पायल रे झुमका रे गरबै है बकरी बेच बेच हमर के। माय अहाँके मानै आयल खूब। बड मानै है। एहन सास ससुर त भगवान सबके दै। सबके दिए। नहि मुँह झाँपि कऽ आब कुड़ियाबैत हमरा देखै छथिन तऽ खुजली उठि जा हन। आँय? खुजली के बात नहीं बुझलिए, बुझले है जे की जमीन बुझल तऽ है? हमरा खरीदाइए गेलै बड़ हँ तऽ बढ़िया, अहाँ तऽ जमीन मदद खरीद केलियै। लेलखिन, घर बसि गेलखिन, ओहि जमीन के उपजा कऽ खाइ छथिन, जमींदार भऽ गेलखिन। हमर पैसा? पैसा अगिला महीना। अगिला महीना? कतेक अगिला महीना हेतै? भऽ गेलै, व्यवस्था भऽ गेलै पाइके। एक दू पैसा नहि छै, 50,000 रुपैआ छै। हमर पैसा दौ, हम कुछ नहि जानै छी। ई हम बात बड हम बुझलियै, पैसा छै बड ने। हम बुझलियै, ओते राम कहानी नहि हम अरे बुझै अहाँ छियै। मदद केलियै, हम बुझलियै, सब रामायण बात बुझै भागवत छी। नहि हम जानै आब छियै। समय पर अहाँ काम देलियै से जे की चाही? आदमी मदद करै छै ओ आदमी खराब भऽ जाइ ई है। भऽ गेलै जे लेट भऽ गेलै। ठान भऽ गेलखिन, हम छुछुन्नर भऽ गेलियै। कुछ लेट भऽ गेलै। हाँ। ताहिके लेल हम ओकर भरपाई कऽ देब एहि लेल। हम एतेक नहि जानै, हिनका खोजै छलै, हमरा डरे ई हमरा सामने मे नहि आबै छलै, तऽ आइ सामने मे पकड़ेलथि हँ। हमर पैसा दो। अरे सान पर अहाँ कहै छी नहि देब से नहि बात तऽ नहि है। वएह जमीन बेच कऽ हमरा पैसा दो, नहि जमीन नहि, ओ हमरा दऽ आब दो। एना जहाँ छाल छिले लगबै तऽ तुरंत छाल कतऽ केना लगबै? नहि छिलबै? घर बेचत, घरारी बेचत, अपने आप के भी घर हमरा घरारी पैसा बेच दियौ। चाही, पैसा दो लक। अहाँके पैसे नहि चाही? हाँ। भऽ गेलै। आ नहि तऽ ओ जमीन नहि हमरा दऽ दो। आब जमीने दऽ दी। हाँ, जमीन लेली अपना हमरा सुखे पैसा का से सुखे। जमीन लेलथि, ओ तऽ सुखे नहि रहत। 50,000 रुपैआ फ्री के आबै छै? कोइ देने रहन गाम में? आइ मुठर पर कोइ नहि देने रहन, पूरा समाज घुमि के आयल देलियै तऽ रहै। नहि देलियै, हाँ। कोइ नहि हिनका देलखन लक। एते नहि कहिया लोक बजै। देलखिन? कहिया देलखिन पैसा ई हमरा? हम ई नहि कहै छी कि पैसा अहाँके नहि देब, से तब हम तऽ की कहै छथिन तब? देली कि नहि देली? देलियै 50,000 देलियै, बुझलियै ने? पचास देलियै हजार रुपया देलियै तऽ कहिया देबै? कहिया देबै? हैं? कहिया देबै? हमरा घर हेतै में पैसा देब सबके अहाँके। मन खराब है, अपने हमरा सब खराब है। बेइज्जती करे, तू किया देलही पैसा लऽ कऽ? आ ई पैसा लऽ कऽ निश्चिंत से बैठल अछि। निश्चिंत से आइ बैठल। गली आइ कोना आइ दोगा हमरा डरे एते नहि आइ बाजू, शांत पकड़ेले रहू। हन, एक बुझलियै? महीना और बर्दाश्त करू, पैसा हम अहाँके नहि बर्दाश्त करब। नहि बर्दाश्त- हमरा पैसा नहि चाही। बर्दाश्त हम की जाइ करब? छी मुखिया सरपंच मुखिया के सरपंच। बजबै लए, खेतो पर हम लऽ जेबै सबके। जाउ, जे आ करबा करू। करबै, करबे करब, करब नहि। रे रे बौआ मंगल। हाँ काका। की हाल चाल छौ रे? ये हरियरी छौ ए रे। की बाप। कहै छै, गेल छलै सासुर। हाँ, हाँ। कते सासुर में मानदान भेल, मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर मांस रे, मछली रे, तरुआ रे, भगरुआ रे, दूध रे, दही रे, ओनी से उ सरोजनी, ओनी से उ सरोजनी, ओनी से उ सायर, सब दिसन से सब जीजाजी जीजाजी, मेहमान जी मेहमान जी, तेते एतबे न। है, चुप, एते नहि कह। तू जे कहै छै तऽ हमरा अपना जवानी के दिन मोन पड़ि जाइए। एतबे न, हाँ। एकटा दान में बकरियो देलकै हन, एक नंबर लक्ष्मीनिया बकरी। हाँ। एक बेर में 4 गो बच्चा के जन्म दै है। अरे हम वएह कहै ला चाहै छलियौ हँ। की? बौआ रे, ओ बकरी जे देलकौ ने, हाँ, या तऽ हमरा हाथे बेच ले आ नहि तऽ हमरा पोसिया दऽ दे, बुझलियै? ओहो। एक बेर हम नेने छलियै हँ। हँ, ई जे भेटै छै ने सासुरसँ दहेजुआ बकरी, बड्ड धारै छै। हँ। तऽ हमरा दरवाजा पर एलै, हमरा धारतै कि तोरा दिया धारे ले? आँय? नहि तऽ पोसिए दऽ ने। देखा, जे बजला से बजला, दोबारा नहि बजिया हमरा बकरी के बारे में। एक तऽ लक्ष्मीनिया बकरी है, ओहो गोली बकरी देलक हन, तेते ओकर अथी है कर। सुन ना, पढ़ल लिखल लोक छै तू। ए? आ तो बकरी रखबे दरवाजा पर, लोक हंसतौ ना? कथी लोक हंसते? कुछो नहि हंसते। बकरी रखते तकर बाद लोक हंसै है कन। घर में हमर प्यार रखलकै बकरी, आ देख हमर पैसा के जगह फसल छलै तोते भेट गेलै। तेते लक्ष्मीनिया बकरी है आ गाभिन है, जे है आइ काल्हि में बिएतै से बुझा। 4टा एक बेर में 4 गो खस्सी दै है, बच्चा के जन्म दै है। आ ई बात बजला जे बजला, फेर दोबारा बजिया। तोरा लगे पैसा, हमरा लगे पैसा नहि है। बकरी एकरा दऽ दै छै कहाँ दन। अहाँ बकरी है बेचले ना? हाँ। 2000 रुपया। तू अपने आप के बेचबा? हाँ, बेचबा? क्या रुपया लेबा? बोल, क्या रुपया लेबा? क्या रुपया लेबा? बड़का पाइ वाला लोक भेल। तब की तू बड़का पाइ वाला? प्रेम सब बकरी खरीदे चले। प्रेम से बकरी कहलियै ना तऽ ज्यादा रुपया तऽ देखा, टोला मोहल्ला में बहुत के बकरी है कन। रे जाके बकरी खरीदे तऽ लगा। हम कीनऽ के लेल जे छै ने, एक बेर में 10टा हाँ कीन तऽ लेबै। खरीदला ने तऽ हमरा कथी कहै छ? एकटा कहलकै बकरी ने लेलियन कि जेना बुझा कर अथी भऽ गेल। दन अहाँ बकरी। भोग नहि हेतौ। जल्दी सब किछु कऽ लै छियै आ फेर दाना बरखा देबै गहूँमके भूजिके आ बकरीके खुआ देबै। जतबे खुअबै एतने मोट डाँट। कते साफ सुथरा करै छै। बैसाथ ने। बैठे ला तबे केलिए हन। अखन तऽ जे हमरा हमरा ओतऽ नहि अबै छै कहियो, सेहो सब अबै छै। किया ना अबै छी हाल समाचार बुझऽ से कहलियै। हँ, तऽ हाल समाचार पूछे ला तब गाँव घरके लोक छथिन तऽ हाल समाचार तऽ पुछबे करबै। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? की कहियनि, हमर घरवला हमरा नैहरामे कतबो रुसलै फुललै, हमरा बहिनके बियाह रहै आ डाला झाँपलियै तऽ की कहै छै, बकरी नहि देलकै माय हमर। हमरा नाकमे दऽ देलकै, लेकिन कहलकै जे भैंसी लऽ जो, गाय लऽ जो, लेकिन बकरी नहि देबौ लऽ कऽ। हमरा घरवलाके बड्ड शौक छै, बुझलखिन? बकरी तऽ के? हँ, तऽ सुनथु ने, हिनका कहाँ दिन बकरी देलकनि, तऽ जते पैसा हमरासँ लेथिन तते पैसा हम देबनि, लेकिन बकरी जे दैतथिन तऽ बहुत गुण हिनकर मानती हम, बुझलखिन? झूठो के पदवराई की करैया, महींस देलकै, गाय देलकै, नहि पदवराई कहै। की केलियै? आ एकटा झूठे के। पाठी बकरी नहि देलकै। बकरी देलकै, ई बहुते बाजै छथि, बुझलखिन? तऽ पाठी बकरी नहि बकरी देलकै, नहि हैं? देलकै। झूठो नहि बड़ाई देलकै तऽ एतबे कथी करी करियै? झूठो जकरा बड़ाई छै कथी सब केलियै? के। नहि देलकै तऽ की कहबै? तऽ भिखरवा हिनका घर के छी से कहू ने। भिखरवा घर के किया रहब? जखन भिख मांगा भिखरवा घर के छी के से नहि कहू रहियै ने। तब ने नहि देलकै। कह दै छियै, आइ के बाद खबरदार जे हमरा राजा बकरी के बारे में राजा कहब जे घर के हम छियै, पैसा तब दै ने छियै, हमरा देलकै। दऽ गंगा दिअ। घर के बकरी रहै तऽ पैसा लऽ कऽ देलियै खरीदै लए, तऽ दऽ खरीदऽ लए। किया ने हम देबै कथी लऽ कऽ? हम आँय? चीक छी हम जे हम सिख बकरी छी। भैंसी आँय? खरीद अथी बेचने बकरी घुरै आ छी। भैंसी बेची ने फिरै छी, तऽ बेच लेती तऽ कथी भऽ जुलूम भऽ जेतै? पाइ देबनि, कोनो नहि फ्री के कहै मांगै छी। छियनि? महींस आँय? देलकै, गाय बड़ देलकै, बोलै छी नहि छियै, कहै महींस छी। देलकै, गाय देलकै। ए, हमरा देने रहतियै तऽ हिनके जे साथे मरल मांगै ने। खटमल तऽ देबही वाला नहि होतो, भिखरवा के घर के खाइला छी। ना, नहि कहै कनी छी। भागि देखियौ जाउ हमरा हमरा की ओम्हर सब छै रास्ता हमरा अंगना के। तो कह हमरा दै नहि छियै। देखायल करियै, हमरा ओम्हर छै जे रास्ता है, तै रास्ता चलि जाउ। बुझले बुझले? छियो ने तऽ उंगली टूटि जेतौ, बुझलिही? अंगुरी तोड़ के पिछुआरा में घुसा दो छे जान। घुसा लेना, बुझले? अपना में घुसा ले पिछुआरा में। अंगना में ले- घुसा ले, हमरा दिया ने पैसा नाच दै कर छी। ना, बड़का मंच पर नाच पैसा कर, वाली, ऑर्केस्ट्रा वाली, बड़का नाच कर पैसा ना। वाली के हाँ नाचुआ, गे, पैसा वाली। बड़का पैसा वाली के तोरा नाचुआ। जकाँ मंच पर जाइ छियै, हाँ? नाच कर लगे, तोरा नाच जकाँ। वाली तू छा, बुझलिही ना? भागा हम ना तऽ कहाँ। इज्जत वाली छी, घर में रहै छी, निर्लज्ज मरौती कहाँ तन छी। ले छी। तन अपने मारौती कुल खानदान के तोरा जकाँ छी। मरौती देखी ना तन पहिले, ले छी। एन्ना के तान देखै भेलै, छै। एन्ना के चलबै, देखै कुल छै। खानदान के बेटी चौरे छियै। होके, तोरा जकाँ नहि चौरे छियै, होके, कुल चौरे खानदान के होके बेटी जियै कटा छी। देने, उपरी चौरे उंगली होके। कहाँ के रहितन। पैसा देखाबा ले, बाप रे बाप, हमर माय एते आशा लगा के देलक है, लाली के लऽ जो बकरी के खूब खियैहे पियैहे पोसी है आ झुमका नथिया के रहैया, हिन पाइ देखाबा ले बकरी दऽ दै छै गे, कोनो हीरा के खान पर बैसा देतै तऽ ओ बकरी नहि दिअ वाला छी हम। बाप रे बाप, तऽ बकरी ले सबके जेना बुझाइ काल भऽ गेलै गाँव घर। की यौ की कहियौ गोरा कुशल, जी, की बाप हाल रे बाप। समाचार? अहाँ गदगद छी कहाँ सुनू, सब कुछ तऽ मिलबे कयल जे मिलल से मिलल, लेकिन एक बेर लोग रुसे बार बार जे अहाँ रुसे छै सासुर में, ई बात ठीक बुझाइ है? सासुर है हमर तऽ रुसतै के? आँय, हमरा छ जे जब तक हमर सास ससुर जिंदा है ने तब तक हमरा अधिकार है सास ससुर से लड़ के रुस के फूल के कोनो चीज लैके। छ जे है एक बेर तऽ एक बेर अहाँके दऽ देलक, आब दोबारा ते बारा बार बार जेबै सासुर बार बार रुसबे करबै, हाँ। एहिसँ गाँवके बदनामी होइ के है तऽ फन्ना गाँव वाला के हाँ। है तऽ फन्ना गाँव वाला आबै तऽ बार रुसबे करे, हरदम लोभे करे है। हाँ तऽ लोभ करबै ने, अहाँ पर हम लोभ करब? लोभ जतबे ने करे छ जे अहाँ ए एक ज्यादा बेर नहीं बाजू, बुझलिए एक ने? बेर ज्यादा बाजू कोन बात अहाँ भेलै? सब रहै तऽ तकलीफ होइ है गाँव के जे बदनाम हमरा होइ। दान दहेज दहेज में मिले हन बकरी से, बकरी मिले। दान में बकरी मिले, अहाँ सबके अथी जलन होइ है। जलन कथी करू? एक जलन मिले होइ है। ने तऽ की? बार बार रुसे की जरूरत है अहाँके? रुसे के की हैं? जरूरी है? एके बेर तऽ हम कहि दी फेर ना, एके बेर। जब तक हमर सास ससुर जिंदा रहतै तब तक हम ओकरा से लेबै टानबै। ये है तऽ फन्ना गाँव वाला फन्ना गाँव वाला, फन्ना गाँव वाला। गाँव के बदनामी हो है बात हम गाँव बुझे के बदनाम दुनिया है, गाँव के हम ठिका रखने छियै। गाँव के ठिकाना रखने छियै, जे गाँव में रहतै गाँव के अहाँ भूलि जेबै की? सीधा सीधा कहू ना जे बकरी हमरा मिले जहाँ के टीस मारै है, दनहा बकरी मिले जहाँ टीस मारै है। बकरी तऽ मिलबे करे। हाँ। आब जे रुसबै तऽ कहली जे बतू जे अहाँके देत। बतू नहि, हम हाथी लेबै घोड़ा लेबै, ओहिसँ अहाँके तकलीफ, अहाँके मतलब हैं? बतू तऽ मिलबे करे। आब तेसर बेर रुसब ने तऽ हम कतहो बकरी मिलत। बतू ला अथी बुझली? केना गाँव बेसी में? लबलब नहि जेना करू। बुझाय कि घर में अथी भेलै, गाँव मरचा देने घर गाँव के घर में। बदनामी कऽ रहल छी अहाँके। हैं, चुपचाप रहू, कहि देलियन। जाय गाँव दे घर बजली तऽ जुबान पकड़ि के गाँव हम घर घीच के लेब। बच्चा बच्चा के रखियौ। गाँव घर के बेसी बड़का लबलब नहि करू। इज्जतदार आयल हन कन। कोनो बात नहि, अखन ने तमसायल छै छौड़ा, हँ, बादमे मानिए जेतै, किनबै तऽ हम कतऽ जाइ छथिन बड़बड़ाइत? तऽ हम बड़बड़ाइ छी, दोसर इहो बड़बड़ाइ छथि। की की होतै से कहत पहिले। गेलियै मंगला घरे। मंगला घरे गेल छलऽ? हँ। कथी लए? मंगला घर एहि दुआरे देखथुन, हमरा बहिनके बियाह रहै, हमर घरवला कतबो रुसलै बकरी लए तऽ नहि देलकै बकरी, कहलकै भैंसी लऽ जाउ, गाय लऽ जाउ, बकरी नहि देबौ, बकरी नहि अछि हमरा। बकरिएके तऽ सुनत नहि देलकै, बुझलखिन? तखन की कहै छै, मंगलाके सुनलियै हन जे ओकरा देलकै हन ससुरारिमे बकरी, हाँ। ललियाके नैहरा। हाँ। गेलियै हन कहलियै हन जे अहाँ जते पैसा लेब तते पैसा लऽ लिअ हाँ। आ बकरी हमरा दिअ ताहि खातिर ओ हमरा संगे लड़ाइ केलकै हन जे नहि देब बकरी लऽ कऽ बकरी लऽ कऽ हम नाकमे गढ़ायब कानमे गढ़ायब अपने आ तोरा देबो बकरी लऽ कऽ हमरा अङ्गना नहि टपिया फल्लाँ चिन्ना एक सए गारि पढ़लक बुझलखिन सुनऽ, गारिके एकटा कोनो बात सीमा कहै तेहन छियौ। लंगटीनी छै ओहि बकरी पर नजर नहि गड़ेने रह किया बुझला ना तऽ ई कियाकि लेथिन? हाँ आँय? हम ही गप केलियै ये अच्छा बुझलक ना ओ, ताहि लए कऽ ओहि सुआइ तऽ बकरी ओहि पर बकरी नजर तैं हमरा संगे झगड़ा केलकै हन आब से कथी लए बकरीमे केलकै, तऽ हम किया दाँत नहि केलियै? देखबै लागल आँय? छै ई कहै छथिन हम लेब हम नहि कहै छियै झगड़ा हम तऽ लेब। हमरो संगे केलक अच्छा मंगला हमरो संगे केलक हाँ। लेकिन हम बुझै छियै जे मंगला के केना अपना बस में कयल जेतै आ हे अच्छा। हमरा ओ बकरी जे छै ने हाँ। चाहे जे लै दू लै चारि लै पाँच लै दसो लेतै ने तऽ बकरी हम आ ओते तऽ औकात तोरा छह नहि पाइ एगो दैके चीज के एहन बात हाँ। हिनका औकात छनि हमरा आँय। नहि औकात छनि 20 बकरी गेल तऽ मांगै लए गेल देबै छलखिन ओकरा हँ। सेहो 30 बुझलखिन दै हमहूँ जाइ छथिन। छियै घरवाला के कहै लए एना बात हमरा कहलक ए हमरा घरवाला के दोस्त छै मंगला पटिया हे लेतै तऽ से तो बुझलखिन। 30 देबक तऽ हम 40 देबै हाँ, तऽ हम 40 देबै 50 हम देबै कथी बुझै छियै अहाँ खबरदार जाय के बाद गला खबरदार, बकरी हाँ, लै के लेल। खबरदार हाँ, कहि दै छी हिनका हम पक्ष बकरी लगै के छथिन बात बैठ कऽ कऽ। लेने छी। बकरी लै छथि बुढ़ारी मे बकरी चढ़ेती लऽ कऽ आ हैं? तो जवानी में बकरी चढ़ेब हाँ तऽ चढ़ायब हैं? ने जवानी चढ़ायब, मे? हम तऽ खुट्टी ठोकि देबै अपन हाँ, चढ़ैत रहतै हमरा कोनो खुट्टी कथी ठोकि लगतै? देतै। हमर बेटा हाँ, लेतै आ कोनो मोबाइल हम पर लेबै। गप करतै। हैं, हमरा घरवला के नीक लागै छै बकरी नीक लागै छै तऽ समझिए ने? दोसर बकरी कीन ला ना हाँ कथी दोसर बकरी कैला दोसर जग छै जे कीन लिअ लऽ कऽ तऽ इएह दोसर जग लऽ लेत ने हम ओ लऽ लेब हम किया लेब हैं? किया लेब हम तऽ हम किया हैं? लेब हैं? हम किया मंगला लेब? नहि देलकै तऽ ओकर मंगला घर वाली जेतै अच्छा तऽ जाउ ने हाँ, खपड़ी घर से वाली चैन तोड़ जेतै के विदा करब हाँ, जा जा तखन ना, तू कहब तू जे जा की ना कहै छला हम जा तऽ ना जाइते छी हाँ, कहाँ अहाँ जा लगमे बैठै छी हम से कहू ने पहिले कहलकै खपड़ी जे लेत आ सीधे उड़े हाँ, दे देह पर। उनाटि तेहन जायत। बात कर। आ, कनिया के हम छी घंटी काका गोर लगै छियै हाँ, खूब खुश रह खूब खुश रह की आना नीके छ न हाँ नीक छियै की अच्छा अच्छा आ मंगला नीक छ न की भेलै जे नहि नहि पूछलियै हाल चाल हाल नीक चाल छियै दुनू प्राणी बड़ नीक छियै हाँ भगवान करे हाँ जे अहिना नीक रह नैहरा छलियै 15 दिन से हाँ हाँ पता चलल तऽ नैहरा में सब नीके छ सब नीक छै हमरा जकाँ नैहरा तऽ भगवान ककरो नहि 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 तोहर चर्चा तऽ पूरा गाम में होइ छै आ तोरा सन पुतोहु जे छै ने भगवान ककरो ककरो दै बुझलक ना ई तऽ हिनकर बड़कपन छी जे हाँ हमर- हाँ हमर हम बड़ाइ हमेशा करै तोहर छथिन। चर्चा करै छियै हाँ आन घरमे जाइ छियै लेकिन तोरा जकाँ बात व्यवहार कहाँ ककरो कोनो काज छलै काका कहलियै जे तोरा जे छै नैहरमे हाँ बकरी भेटला है हाँ बकरी भेटलै माय बड़ा सेहनता से हाँ, हाँ। देलकै बहुत दिन से कहने रहै जी जी घर दुआर छिटते नहि छै हमरा कहलकै पारी लऽ जो तऽ कहली माय के घर नहि छै एखन हमरा बकरी तऽ कतहु रख लेबै पलंग के तरोमे ओकर व्यवस्था कऽ देलियै यऽ आ कहलियै की हाँ। मंगला भेंट भेल छलैया तऽ ओकरा कहलियै बकरी हमरा दऽ दे तो की करबा राखि कऽ हँ तऽ बाजऽ लागल तऽ कहलियै कथा जो जो तऽ तैँ तोरा लगेलियै हँ तोँ तऽ कनि समझदार छह बुझनुक छह देखऽ पोसि कऽ की करबा आब कते हगै छै मूतै छै हमेशा साफ करो ओकर खाना पीना सबटा तो हमरा बकरी दऽ दऽ जे पैसा लेबऽ से हम तोरा देबऽ हमरा हाथे बेच दुनिया में एकटा हमरे बकरी छै की हिनका पाइ छनि तऽ जात ने हाटो बाजारमे बकरी बिकाइ छै ओतऽ से खरीद के ले आबत ने कोनो चिकवा से कीन के ले आबत ने हमरे बकरी किया चाहिए हिनका हँ हमर घर वाला घर के मालिक छै तऽ उ मना कऽ देलकनि तऽ हमरा फुसलाबऽ आयल ने हिन है, हँ है, केहन फुसलाबऽ गप आयल करै ने छह? केहन गप करै छी हँ है, तोरा हम फुसलाब आयल या ई 70 साल के बुढ़वा तोरा संगे ई गप करैया। है, तोरा संगे हम प्रेम करै छियै जे फुसलेबा प्रेम के नाम लेबा तऽ हम लात फाड़ देब बुढ़वा कहीं के भाग निकल ओम्हर रास्ता छै हमरा अंगना के जो है जे पाइ लेबऽ से ला साला धुआ है, रे। बाय। घर पर घर नहि जा 5000 भाई लेबऽ अपना छओ पिछुआरा हजार बधा लेबऽ लिए है, भाई अपना पिछुआरा बधा लिए अपना करेजी में लगा लिए पेट में कछबी होतो ताई में धा लिए बुझले बाप रे बुढ़ा बाप। थिया रे है। मंगला के कहलिए तो मंगला तोरा से पेरे रे कथी के प्रेम रे बोहा पता रे कथी के प्रेम रे रे कथी के प्रेम हमरा साइन भगवान देले है हैं तू बुढ़वा हमरा से प्रेम कर छै है हैं है काली किया बनै छ है नहि देबाक छै तऽ नहि दऽ काली। है नहि दऽ भागाना तऽ कहलकै हम जे बकरी अथी ई करै पाइ छै देखाबै हे, लए। अते घमंड नहि कर हाँ तऽ हाँ, की? नहि तऽ हाँ तऽ की? अर्जल धन नहि हेतै हाँ? बुझला ने ए, अर्जल धन सारा नहि पूरा हेतै तऽ मुँह में तोरा हम कुत्ता सारा झाड़ा पूरा। फिरवा देबाउ बोहक पता की बुझै छै रे हाँ? हम की जाने के लिए तऽ नटीन छै भागल हे, तऽ ई एबो नहि बड़ा- करियै ई बड़ा थूको नीक। फेंके एहिके बाद नहि एबो बाहर थूको हम से झाड़ देबो हम बोहक पोता भागा ना तऽ सरद हुए रे पाइ देखाबै लए केते ससिलिया के कहैया मंगना के कहलियै या तऽ घरवाला तोहर कहलको नहि देबै आ तो तोरा से प्रेम करै छी तू हमरा दऽ देबा कि दुनी चूल्हे लगा देबो बकरी पर नजर लगेला तऽ तोरा हमरा अथी करै हाय सुनू सुनू अहीँके खोजै छली हमरा खोजै छली हँ कथी ले खोजै छली एहि दुआरे अहाँके घरे गेल छली हँ बुझलियै अहाँके कनिआँके कहलियै जे हमरा बहिनके बियाह भेलै हमर घरवला कतबो रुसलै तऽ बकरी लऽ कऽ नहि देलकै अहाँके तऽ ससुरारिमे बकरी हँ देलक देलकै हन एकटा पाठी पाठी देलक है ने हँ, गाभिन है। गाभिन अछि देखियौ तऽ कहलियै हन जे जे पैसा लेब से लऽ लिअ आ ओ बकरी हमरा दऽ दिअ हमरा घरमे अहाँ ओ तऽ अकेले अहाँ दुनू प्राणी छियै हमरा घरमे तऽ के आदमी छै ओकर निमेरो बात भऽ जेतै ओ, बुझलियै एकटा ताहि बकरी खातिर- ने लेलियै जे बुझा गाँव में काल लऽ लेलियै सुनू ने की कहल ताहि खातिर आँय? हम कनिया एते झगड़ा केलक झगड़ा केलक कि हमरा बुझा मारबो करी पकड़ के थूरी तब पता चली मारत तऽ आँय? कनिया के चूर देती चूर देबू तऽ हम ही ने छली आइ बकरी ले तऽ अहाँ सबके टीस मारे लागल है टीस मारे है ये बकरी ले ली तऽ ई बोरा मिले तऽ बोरा कहै आ बुढ़वा मिले तऽ बुढ़वा कथी है कथी है डांस केने आँय? छी डांस कर तऽ खेला करे जा फटे बकरी हमरा अपना सुखे ने लेली हँ हमरा की आब हमरा सास ससुर देलक हन दान में तऽ लोक से हम तऽ कोनो फ्री में गेल छलै हम तऽ फ्री में गेल छली हम तऽ पैसा लऽ कऽ गेल ई एकटा चीज कोना गाँव घर में रहतै सब ढिंढोरा पीट दे फला घर में ई भेलै फला घर में ओ भेलै, उ भेलै। कहैया हम लेब तऽ तहन की कहै छै घाटी बुढ़ा के मारि के भगलियै हन, गारि देलियै हन। मारि के भगलियै हन एते सस्ता है जे बकरी लक्ष्मीनिया बकरी गोली बकरी एकटा हमरा दान में भेटल हन सास ससुर देलक हन। आ सब ढीठ करे ने है अगर बकरी गललै नजर गुजर लगलै बच्चा नरेलै तऽ हम माथा पर धऽ के बैठा दे रंग जकाँ गारि ये कौआ सर अपने कहीं माल मारली हन गीत सर अपने कहीं माल मारली हन बकरी मारली हन उड़ा लेब चाइन के ओहि पर बैठा लेब डाइन छै डाइन हक्कन डाइन छै अगर हमरा बकरी के कुछो भेलो तऽ तोरा अंगना में जाके बान्हि देबो तोरा दूरा पर जाके धऽ देबो तऽ गेलही ना मांगला नहीं ना देलियौ अगर हम बकरी के कुछो भेलो तऽ देहरी पर जाके हम हेग देबो देहरी पर जाके दऽ बैठा देबो लिह फेंक लिह बढ़िया से नहि देमे बकरी हमरा बेज्जत केला आँय? हम तऽ कहिए केलियै जे भोग नहि हेतौ अच्छा बकरी बान्हल छै ककरो खेत में घुसि जेबही ना तऽ झगड़ा करतै हम नहि चाहै छी जे हम लोक से झगड़ा करै छी तऽ हमरो से कोइ झगड़ा करे चल एतै अंगना में रह आ अबै छी ने हमर घरवाला तोहर मालिक देखी देखी केना नहि गारि पड़िए गाँव वाली के केना नहि गारि पड़िए धोछिया के बकरी रखने छी हमरे जकाँ बकरी ओकरो लाल छै ओकर धिया पुता चलि एलै देख दाना उना जे खाली हमरा बकरी के देबै ओकरा होइ छै इहे माय है हमर आ पाछू पाछू चलि एलैए खाइहे ने मलपुआ देबौ नहि कहै छी फेर घरमे ढुकैए हे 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 हम अपना के ढुकी नहि दै छी आ ई ढुकल जाइए भगै छी भाग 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 भागे न तऽ हम नहि कहै छी एतै रह ठीक छौ तऽ कहने ही छलियौ भोग नहि हुआ देबौ चुप चुप बाप रे बाप रे चोर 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 बकरी लऽ के भागा चोर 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 भागा गेलै भागा गेलै की भेलै की भेलै चोर भागा गेलै की भेलै भागै छलै चोर धरल चोर धरल चोर धरल बकरी लऽ के भागै छलै बकरी खोल के भागै छलै बाप रे बाप ई पता नहीं के ये मैं कोन चोर छी देखियौ ने कोई रहे पर पीटे दिया भरि में दाई बारे दाई बाप रे बाप ई त घंटी बुढ़वा है काका ई बकरी चोरी कर रहल छलखिन ना रौदा में कठार पर देख लियौन हिनकर करनी गे मैं गे मैं हो भगवान घंटी काका अहाँ यौ हे भगवान हे छोड़ि दी बुढ़वा हमरा की कहै छलै हमरा लए बकरी झगड़ा केलक हे बकरी हम जाइ छी लै ले एक हमरा पसंद के बकरी अछि हमरा माँ के गेल चोरी वाला चोरी वाला पीछा करे हमर मतरिया कैसे हमरा बकरी एकटा गोली बकरी देलक तै के खाता जाय चुगली ई बोरा ई बुढ़वा तीनू लागल है, हमरा दऽ दिअ तऽ हमरा दऽ अपना दिअ कमैया में झगैया लागे छौ की ना चोर वाला आयल ना, तीनू का बुझा मिली भगत है तीनू का मिली भगत हम सब मिली भगत छियै पूछो ने बुढ़वा के हम मिली भगत छियै बाजतै हैं है छोड़ बने पकड़ हल्ला के ले दो छोड़ तऽ चोरी के इल्जाम एकरा जे है धारा लगेबै सुन न बौआ आयल छलियै तोरा अंगना मे न हमरा बिक्री बिक्री गारि पड़ल हमरा कहैया कि पाइ दऽ लिअ बकरी दऽ दिअ नहीं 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 हमरा गारि पड़ल थाना पर जाइ छियै आ तब चोरी के इल्जाम में डकैती के इल्जाम में लगै जे बकरी चोरी कऽ के हमर भागल जाइ छै हमरा कहलक बुढ़वा कहलक हम उठाबै की करै छी चलो गलती मान दे तो माफ कर दियो हटाओ आइंदा एहन काज नहीं करो गलती काज ना। बुझली कान पकड़ा उठ बैठ कर सामान में मोक तो कुछ करो शादी छै जे सबके बांटि दियै एक दू बाप रे बाप तो सही समय पर चल एली तब ना हैं चल निकला दोबारा जे हमर घर के इर्द गिर्द में इधर उधर नजर एला तो देखला डंडा भैया बजाइए करल हो जाए देखला चला उधर इर्द में चला से नाक कटा देलक ई बुढ़बा बाप रे बाप ना अहाँ सब देखियो ना अहाँ सब देखियो ना हम सब देखिए ना अहूँ सब चोर चोर मौसा होते भाई छी हाँ हम सब जो दौड़ गेली यहाँ। अच्छा। ई आला, हमर से आला तऽ पकड़ लका चोर के सुनू ना हाँ कहली कि बकरी के बाहरा में नहीं बांधू घर में ल जाओ। घरे में ल जाइ छी घर में ल जाओ। चल चल घरे घरमे में ल रहिए ना तऽ दुश्मन सब लऽ जाता हम आबै छै कटहर के पत्ता तोड़ के ठीक छै चल।